अरे एहन कबला नहि करबे तैयो एहने कबला कर भोला बाबा सीधा आदमी जकरा से कोई किछो मांगे छै दए दै छै तऽ बोलो से किछो से किछो करऽ लगै छै। ओ बेटा, ऐसा धूमधाम से चलाने का नहीं, गिराक से बात करना पड़ता है तुमको। ऐसा नहीं कि तुम्हारा आप क्या किलोमीटर जेबी? बोलने का नहीं। गाने गाने चलने दो। अरे अगला लड़ते चल ने। लगे बज भी तब नहीं गोबे। बेटा हेलो, ओ काजो का तोरा संग लोग ठड़ा रहता। थोड़ा गाना जरा मीडियम लगाने का, ऐसा नहीं कि मेला है और एकदम से फुल आवाज कर दिया। हाँ एक बार। टिकली ले लिए। हम जाइ छियौ, तू आइ यहाँ। ए टिकली ले लिए। किछो बजबे ने करै छै, की कहबै एकरा यार। चल कनिया कला गड़बड़े दही। ओ भोला बाबा, केहन केहन दंड जरिमाना में लोग के की ने की। की कहै छी? कहलियै बजै भूकै नहि छी आ खाली ओहिठिना दंड बैस की एकटा घाटै छी। तोहर कोबला छै। हमर कथी कोबला छै? कहने रहियै हमर रामलाल सब चीजमे एकदम अथी कए देतै पास ने, तऽ हम तोहर हमर बेटा बहुत कल्याणसँ रहत, खुशीमे रहत, कहियो दुख आब कते दूरा जेबी? मंदिर जेबै, 2 दिन लगतै आब जाय। हम नहि जेबो मंदिर तंदिर। हम सुन, हम केना के सीमा छोड़ि कऽ जेबै? तने सुन, थाकि गेलियै कनि दूर। हम नहि करे वाला छियौ। कोबला मांगली तू आ करबो हम। तऽ चल ने हमरा पाछू पाछू। बजे तजे छी काहे ने किछो, खाली दन बैस की करै। बोल बम। कह तऽ कते दूर रहै छौ। तोरे खातिर ने कष्ट भगै छै रामलाल। भोला बाबा के जी दोसर कोनो फूल चढ़ेबो, 5 किलो लड्डू चढ़ेबो, आ ई टांग हाथ फुटा के ई कोन छियै? देलकै बाबा, तू ओकरे मांगल छी। एकर कौला तऽ हमरा पूरा करऽ पड़तै ने। आब बूढ़ भए गेलियै, अहू सब बूढ़ हेबै तकर मनसा हम पूरा करऽ सकबै? चल ने 5 कट्ठा खेते रजिस्ट्री कए देबै। खेत लेतै देवता? नहि लै छै? नहि लै छै। बकलला तू तो बुझै छी कि नहि? ध्यानसँ रह ने, हम तोहर कबुलाके सफल करै छी। हम एते काल से नहि रहबो, तू करै छी। घूर ना, हम केना के छोड़ि कऽ जेबै अपन सीमा? छोड़ले चल। भात आरू नहि खेबही यार? ना बेटा बेटी खातिर लोग बड़ कबुला करै छै, कतऽ कतऽ ने मांगै छै। नहि होइ चली। हमरे टा खातिर मांगली और बेटा जे छौ सेकरा खातिर नहि मांगने रही? तू जेठ छी, पहिले तोरे मांगलियै तब भेलै एकटा और छोटका। और कते दूर आ रहलै मंदिर के? हमहूँ तऽ जाइते छियै ने बाबा लग, जखनी भेटै जहिया भेटै गोर लगी ध्यान दै। और मंदिर द्वार 10 मिनट लगेगा। हल्ला मत कीजिए, 10 मिनट, 10 मिनट लगेगा, सामने है। अरे मैं 10 मिनट कह चुके। 20 मिनट लगतै तऽ हमरा जे मनसा छै हम तऽ जेबे करबै, पूरा करबै। एकरा आरके देखी तऽ हर बम सही जाइ छै, एना एना कहाँ करै छै। अब हे नहि भेटै छै। आ गए मंदिर, आ गए बगल। इससे अच्छा तो 5 कट्ठा खेत दे देंगे, सोना चढ़ेगा मंदिर में। आपका वीडियो खूब देखते हैं। हम कनिया कला क्या देबो? मैं हम कनिया तोरा से क्या? कि नहीं होता है? जैसे मैं के ठाम हम करेंगे तो नहीं होगा। चल ना भा गेलै, आब कहि देबै बाबा धाम माफ कए देला। पूरा करे पड़तै, मंदिर ढुकै पड़तै। आ मंदिर तक में मरि जाई, टांग हाथ फूट जेतौ, तकर जिम्मेवारी लेतै बाबा? लै छै बाबा, सबके नीक करै छै, सबके कल्याण करै छै, सबके दुआ दै छै। जाना ताना अबरी तोहर कबला के हम पूरा कए देबौ। आब हमरा सदी तू नहीं मांगिया कुछो वरदान करबा। पकड़ा गोला बाबा के गोड़ दै ना गप करै छै। बोल बोल कते दूर रहलै मंदिर? ए चलि लिया चल। लपचा गेलै। कनिया दूर आयल नहि जा जाइ छै तऽ लड़िए के जाइ छै। चल नहि, मंदिर ढुकै छै डन बैसकी करते। हमरा कथी लए माथा चाटै छी? बकलेला हमरा ई सब दिन से हमरा ई दिमाग के चाटि लेलक। हम लेकिन मरबै जीबै पूरा करबै बाबा के। पहुँच गेलियै। नौकरी लगेगी, धंधा भी अच्छा चलेगा, बेरोजगारी हटेगी और घर में खुशहाली आएगी। तो दोस्तों, होटल में खाना के ऑर्डर दे दियो ना। मुनियों का तोहफा, ये छोटी सी चमत्कारी काले घोड़े की नाल, जिसकी कीमत रखी है सिर्फ 11 रुपए, 11 रुपए। हम मंदिर ढुकि जेबै ना अंगूठी को आप पहने, फले। आपका मिलने वाला कोई परेशान है उसको पहनाए ये काले घोड़े के नाल की अंगूठी। ये चमत्कारी अंगूठी हमारे बाबा ने इसकी कीमत रखी है सिर्फ 11 रुपए, 11 रुपए, 11 रुपए। आगे क्या हम कार किने छै? कार किने ई कार लेबै क्या? फर्क दिखता है कृपा से। दिमाग में टेंशन रहता है उन बच्चों को ये चमत्कारी अंगूठी अवश्य पहनाएं। है ना। इसके पहनने से दिमाग की कमजोरी दूर होगी, पढ़ाई हमरा में ओ मन ध्यान लगेगा। नहि छै, बाबा आबै छै। अच्छा मैं के पंडा गाइन कही थी ना पूजा दियो। बाबू, ई हमरा एक तऽ बाबा कष्ट देने यऽ, दोसर ई कष्ट। ले जा, ले जा तू। आ गया, आ गया, आ गया। मैं के रख कनी कला जान दै छियो तकर बाद चलिया। नहि, एहिमे नहि जाते, घरमे जातबे नहि करै छै। आखिरी हमरा देखै छै तू पेड़ामे जाते। ए, घर में नहीं जाते छो? जे जाते छै तकरे कहै छै नहीं जाते छी यार। आप कहीं ने दोसर बेर करबा से नहि होइ छै, छोड़ै नहि छै। कल्ले हई झोला पकड़, हम तोरा से भी करी जेबै। हम लोग का ले लो भाई। ना ये ना हम तोरा से भी करी जो कनी कला। ठेहुन आर फूटि गेल हमरा। एहिसँ कनी दूरा चल तो तब बुझबी केहन होइ छै माय बापके आत्मा मंगना। कनी दूरा कहै छी तऽ चली तब आ गया, बता। आ गया मंदिर, बगल में है। चल। ओ खाली आ गया, आ गया करते हैं। बस थोड़ा दूर, थोड़ा दूर और बढ़िए ना, आ गया बम, आ अपन गया। ले, कनी दूरा चल, फेर ओहिठामसँ हम जेब। चल एहिठामसँ चल, कोना कतऽ जाइ छी, गोर लागि गेलै। महीना महीना करबो। हँ, जे ना हम जाइ छियै, तोरे कोबने छै। ए ए, जेना हम छी तब भाग एना कर। परिवार छै, बड़ी तेज छै तकरा। और लगते नहीं भैया। हमरा लगलै ना। चलिए चलिए, दीजिए, कोई बात नहीं, दीजिए। हाँ, दीजिए, बाबा का नाम लेकर। ए देखी, भैया, ए तो रे रे ए रे भैया जी। छियन रे काला भए गेल तोर पूजा नहि तू हमरा हरण कए देबही हम एखन एकटा ठड़ा भए गेल तू भागै छी एकदम एतऽ एकदम ओतऽ पहुँच जेबा ओते छूटी गेलो का बस छूट जाय तब छूटि गेलै तऽ छूटि गेलै पकड़ अखनी छूटि जाइत तऽ हमरा फेर जड़े से हमरा आबऽ पड़तियै बकलेला हमरा खातिर कोनो वरदान तरदान नहीं मांगिया जवान भए गेलियै हम धिया पुता भेलै 5-7 टा ए बेटा बेटा खाली तू बेटा भेली तब ने तोरा भेलो 4-5 टा तू भेबे ने करते तऽ की हेतै ए, करी ले कर जो हँसते ने तोर गप सुनि कऽ हँसै छै रे बकलेला अपन काम करन जान अपनो करन जान बैस एना कहि तू एतऽ से भागै छी ओतऽ एकदम ओतऽ एकदम ओतऽ भए गेल एना कऽ जाइ छै ई एना कर चाय पी ले तकर बाद थकावट हटि भए जेतै तकर बाद फेर करबै एगो ओकरा की की फुरै छै कथी नहि हमरा जान पर बीतै छै चाय पी ले भले ठड़ा हो ठड़ा हो 1 मिनट रह दी से गप करै छै ओ डॉक्टर छै ना कनि पट्टी करवा देतियै माय के पैसे देबै ओन्ने चिन्हा दे दे बुझली चल डॉक्टर से पट्टी करवा देबै तकर बाद। सरकारी डॉक्टर यही है यही है ना आगे पाछे घुरता आगे नहीं बढ़ता नहीं नहीं पीछे घुरते ना आगे नहीं बढ़ता ओ तो पट्टी कराएंगे तो आगे नहीं जाएंगे डॉक्टर आगे ओतै चलि जाइ छै ठीके कहै छै ठीके थोड़ा दूर से जावे तब पट्टी करा दियो आए सही के जे सही के आ माता सही के बोल बा चल ना अब गेट लसा क्या लेबै बाबा कोनो देखै छै रे ले आब गेट लसा क्या लेबै बाबा कोनो देखै छै हँ ओ बैठले बैठल सबके देखै छै ए ये बाते ने बुझै छै ककरो यार अनार लगै छै हमरा ओते नहि बाजल आ थोड़ा दूर जाएगा टांग फूट जाएगा तो आप देगा पैसा देगा अरे चलिए तुरंत पूजा हो जाएगा चलिए ना अब क्या कर रहे हैं खड़ा होकर इसके पीछे जाना होगा जब भाग लिया है बम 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 हल्ला नहीं कीजिए इनका बेटा है कष्ट कर रहे हैं हल्ला कर रहे हैं बताइए आप भी आए ना भोला बाबा के दर्शन करने हाँ आए ना आपका क्या जरूरी था उनका वही मनोकामना अपना हम इच्छा है। बेटा है हम जान हमरे लिए मांगा है आप ही के लिए कर रहा है ना छोड़िए तेल के पत्ती इसके पीछे आप रहिए खड़ा जाने दीजिए क्या कीजिए उनको समझिए वही अथी है कष्ट करके जाना है और बढ़िया वाली बात है जाने दे अरे आधा घंटा लेट होगा 10 मिनट पहले के जगह भूख लगा हुआ है सर से समस्या है कि आप जाइए पूजा करके आइए ना आप जाइए पूजा करके आइए आपके नाम से कर रहे हैं तो आपको भी सब कुछ हो जाएगा बाबा खुद आएगा आपको अरे आधा बस मंदिर आ गया इतना देर भूख ये जानते हैं हाँ जैसी वो रखा होगा जैसी खत्म पूजा होगा मत दीजिए जाने दीजिए माता है भए गेलै चल लगे घामि गेली आब गे रह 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 खड़ा रह खड़ा रह एकटा बात कहत हमरा विचार से बढ़िया खाना खा ले में साँझ खिना जे छै बाबा कहि दो बाबा कहि दे साँझ खिना फेरो करेंगे नहि